तन्मङ्गलं भगवान् विष्णुः मङ्गलं गरुडध्वजः मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलायतनो हरिः। ई मङ्गल पाठक बाद आइ हम एकटा पूर्व बंगालक एकटा गाममे के से पुत्र वधू तथा सासुक कथा एकटा हम आदर्श कथा हम आइ उल्लेख करैत लोकके अहिना बनय से हम प्रयास करै छी। हमर ई सुनलाके बाद हुनका सबके मोनमे अवश्ये से इच्छा हेतनि जे ई सुनी। कथा पूर्व बंगालक एकटा गाममे से हारान चन्द्र चक्रवर्ती नामक एकटा ब्राह्मण रहैत छलाह। हुनक से बालक छलाह अनुकूल चन्द्र। चक्रवर्ती संस्कृतक से उच्चस्तरीय विद्वान छलाह। अंग्रेजी शासनक कालमे अंग्रेजीक महत्व अधिक हेबाक कारण बालकके एम ए करौलनि। चक्रवर्तीके जान पहचान बेसी छलै तेँ बालकके सरकारी नीक नौकरीमे भेटलनि। चारू भरसँ विवाहक चर्चा छलै। पण्डितजी उच्च कुलक परन्तु निर्धन पिताक बेटी शशिकला सुन्दर, सुशील आ शीलवती छलीह। विनम्र, सेवा परायण पुत्रवधू आ अनुकूल बालककेँ परम सुखमय सत्य अन्तर्गत दुर्लभ रत्ने भेटलैक। पिता पुत्र प्रसन्न छलाह पर परञ्च अनुकूलक परन्तु हुनक पत्नी आ आ जनक विवाह भेलनि बालकक माता मृणालिनीके सन्तोष नहि छलै। हुनका अधिक दहेजक परम इच्छा छलनि से नहि भेलै। नीक पुत्रवधू बिना पैसोके अयलासँ से ओ ओहिसँ प्रसन्न छलाह चक्रवर्ती जी। अधिक दहेज भेटऽवला सेहो छलै परञ्च गुणवती लड़की देखि दहेजके ठुकरा देने देल गेलै। घर द्वारमे घर द्वार बेचिके दहेज देनाइ पण्डितजीके स्वीकार नहि छलनि। अनुकूलक माताके आशा छलनि जे दहेजमे तऽ अवश्य अवश्ये आयल से नहि भेलनि, दहेज नहि भेटलनि। कन्याक पिताके चाहैत पण्डितजी त्याग कऽ देलनि। चक्रवर्तीक पत्नी परम दुखी भए शशिबालाके दुर्वचन, मिथ्या आरोप, गारि गलौज, धधकैत आगिक प्रहारसँ वधू दर्दसँ दुखी भेलीह, परन्तु सहनशील वधू चुप भऽ गेलीह। पत्नीके बुझेबाक प्रयास पण्डित कयलनि, मगर ओ असफल रहलाह। जहन भगवान कृष्ण दुर्योधन, दुःशासन, धृतराष्ट्र आदिके नहि बुझा सकलाह, तखन फेर सामान्य मनुष्यक की की बात भऽ सकैत अछि? पत्नीपर प्रहार देखि अनुकूलक हृदयमे उफान आयल, परन्तु शशिकला सुधा श्रावी शीतल वचनसँ ओ शान्त भऽ गेलाह। अचा अना वज्राघात भेलोपर वधू सहटि गेलीह। माताकेँ छोड़ि परिवारसँ अलग रहि विचार भेलोपर पत्नीक कुलशीलता आ माताक दहेजक आशामे क्रोध भेनाइ से आ ओहिसँ अकल्याणक कार्य होइत छैक। घर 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 बढ़िआँ हेबाक चाही आ अधिक दहेज होयबाक चाही, से तऽ हुनका नहि भेलनि। सत्य सेवाक विजय होइछ, ई बुझक चाही। हमरा सभक प्रति दुर्व्यवहारसँ हुनके हानि हेतनि, ई हुनक पुत्रवधू कहैत छलखिन। हुनक बीमारीके हमरा सभ द्वारा बढ़ेबाक नहि छै। हुनका बीमारीके घरे घरेबाक प्रयास करी से आवश्यक अछि, ई ओ पुत्रवधू कहैत छलखिन। पागल जकाँ माता करै छथि, परन्तु ओ अहाँक से माता छथि। अपना पतिके कहै छथिन जे हँ, अलग भऽ जाउ हमसभ। ओ हुनका कहै छथिन, नहि, से नहि ठीक हैत, से आवश्यक नहि अछि, अहाँ पागल जकाँ नहि करू, परन्तु ओ अहाँक माता छथि, हृदय रससँ पालन पोषण देने छथि, तेँ पूजनीया छथि। हुनका ऋणसँ उऋण भेनाइ सम्भव नहि अछि। ई पुत्रवधूक उक्ति छलनि। अपना स्वामीके बुझबैत छलाह छलीह। आ अपमान गारि लेलासँ लागैछ, ओकरा पुरस्कार बूझि लेबाक चाही। कतेक उत्तम पुत्रवधूक विचार छनि। पतिके सासु ससुरके अपना व्यवहारसँ प्रसन्न करक अनन्त प्रयास भेलोपर सासु धधकैत चेरा लऽ कए शशिकलाके दोसर बेर प्रहार करऽ दौड़लीह। फल भेलैक जे ओ खसि पड़लीह आ शरीरमे आगि लागि गेलैक। शशिकला दौड़ि आबि आगि मिझेबाक काल सासुकेँ से उठा कऽ कोरामे लेलनि। स्वयं आगि शशिकलाकेँ से दाह सेहो केलक, परञ्च ओ बचि गेलीह। सासु नीक जकाँ झुलसि गेली आ गारि-गलौज सेहो से देलकनि। तोरे कारण हम झलकलहुँ। खाटपर दुनू पति पत्नी सुताके डाक्टर द्वारा इलाज भेलैक। शशि शशिबाला हुनक इएह एहि पट्टी मरहम पएर दबेनाइ, पेशाब पैखाना आदि अङ्ग दबेनाइ बाला दबा देनाइ खुशीपूर्वक कयलनि। बीमारी ठीक भेलापर से शशिबालाके अकृत्रिम सेवासँ हुनक हृदय परिवर्तित भऽ गेलैक। पश्चाताप करैत एक दिन सासु पुत्रवधूके हाथ पकड़ि अपन माथपर राखि कानय लागलीह आ दुनूक दुनू दुनू कानय लागलैक। पुत्रवधुओ कानय लागलीह। मृणालिनी वधूके कहलक जे अहाँ लक्ष्मी छी आ हम नरकक पिशाचिनी छी। हमर अपराध क्षमा करू। नया जीवनक आरम्भ भेला भेल। सासु शरीर मन दुनूसँ नीक भऽ गेलीह। स्नेह सुधा बरसऽ लागलैक। घर परिवार परम पवित्र आ सुखी भऽ गेलैक। तेँ कुलशील उच्च परिवारक पत्नी चुनिके विवाह करी। शशिबाला अति कष्ट सहैत परिवारके आनन्द व्यवहारसँ आदर्श परिवारक से निर्माण कयलनि। धन्य ओ पुत्रवधू जे ओहि परिवारके आदर्श परिवारक रूपमे से दुनिआँ देखऽ लागलैक। तेँ हेतु से ई काज से विवाहक समय से छनौट नीक जकाँ करी जाहिसँ पाछू से एहिना ई पीड़ाक सहन नहि करय पड़य। तेँ कहब जे पुत्रवधुओके छाननाइ अत्यावश्यक छै आ ओ नीक जकाँ से एखुनका जे हम वृत्तान्त कथा कहलहुँ ताहिमे से सबके बुझक चाही आ सुनक चाही आ एहि तरहक व्यवहार से अपना बेटीके से करऽके लेल कहियै जे दोसरके घरमे जाइत काल ओ ततेक गम्भीर भऽ के जाय जे जहिना ई कथा हम एखन सुनेलहुँ बङ्गालके तेहने से ओ होथि, पुत्रवधू नीक होथि, से बात परिवारक लेल अत्यन्त से आवश्यक अछि। ई कहैत हम एहि कथाक अन्त दिस आबि गेलहुँ आ ई कहब जे समय से बार बार नहि लोकके भेटै छै, तेँ क्षणभङ्गुर एहि संसारमे एक क्षण छी आ एहि शरीरक गर्व करी जे हम एहन छी से नहि होयबाक चाही। काल कालरूपी जे बगुला छै से कखन से एहि शरीरके से माछ जकाँ बुझिकऽ टपकि लेत ओ काल, से बात विचार करी आ ओही तरहे अपन समय बिताबी जहिना ई कथा हम एखन सुनेलहुँ। सियावर रामचन्द्र की जय। श्री गणेशाम्बिकाभ्यां नमः।